रे रे झूनालाल रे रे ठाड़ रह न रे बुझै छ देखै छ देखै छ दौड़े नहि जा हमरा आय। रे बौआ हे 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 रौ बेटा झूनालाल रौ रौ रुक न रौ बबुआ नहीं रुकबे बुझक बुझक कहै छै रुकै लए तऽ कहै हम नहि रुकबऽ आँय हम नहीं रुकबे नहि रुकबे पकड़ि के कहिया जाय हम छोड़ देबो हम नहीं नहीं मारियो एके कौनी में सज फसिन है गे देबही तू है गे देबही हाँ, तू जे भागल घुरे छी से किया रे किया भागल घुरे छी हमरा हमरा नहीं मन लागैए नहि मन लागै हौ नहि मन लागै हौ आइ रौ तोहर बियाह केना केना कऽ कऽ ठकि फुसला कऽ केलहुँ हन आ तब तू कनिया लग नहि रहै छीही आ भागल घुरै छी से किया हमरा कनिया लग नहि मन लागैए कनिया लग नहि मन लागै छौ आँय अरे केना केना कऽ कऽ तोहर बियाह केलहुँ हन कतेक ठकि फुसला कऽ तोरा से बियाह करबा देलियौ कहलियै तोहर दिन दुनिया बढ़िआँ से कटतौ आ से तू एना भागल घुरै छी आँय हमरा गोली खेले में मन लागे गोली खेले में नीक मन लागे छौ गोली खेले में मन लागे छौ अरे जे खेला खेले के छलो से तो बचपन में खेलबे केले आँय, अब कनिया नंग हंसबी बस बजबी नहीं तो कनिया बेचारी की सोचते आँय, दिन समय खराब छै आँय, की हेतै रे बैट बॉल सब खेले में मन बाप लागे रे बाप मन होइया ईटा लऽ के कपार फोड़ि लेतौ अपने अपने कपार फोड़ि लेतौ हे भगवान हे दाता दिनकर हमरा दैये के चला तऽ कोनो नीक बेटा देता की अकल बाकल कपार में सटि देला आँय चल अंगना हे भगवान केहन घर में हमर बियाह भऽ गेल से नहि जाय गरीब छै ओहि लए हमरा चिंता कनिको नहि यऽ टेंशन भऽ रहल है तू अपन दुल्हा ला पाँचो मिनट हमरा लए बैसै नहि छथिन कनिको समय नहि दै छथिन हमरा हमरा तऽ ई समझमे नहि अबै है केना जे करतै हमर दुल्हा तऽ फिर हम एहि घरमे कोना रहबै उठलखिन आओर भागि गेलखिन हमरा लग आओर बाबूजी गेलनि हुनका पीछे पीछे खिहारै ला कब तक खिहार खिहार के लाबि कऽ हमरा पास रखतै ई समझ तऽ हुनका रहबाके चाही ने कि नहीं नवेली दुल्हन घर में अला हुनका समय दू हुनका पास रहो केकरा से बोलबे बतियेबे हम कोना हमरा नीक लगते है घर में से नहीं हमरा समझ में अबे केना दिन दुनिया काट जब नए नए में ई हाल हा तो और पुरान होबे तो की हाल होते हमर थैला टेंशन भ रहल है खाना बना दे छी बड़की दीदी के कनी मदद होते जा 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 कनिया अहाँ किया चूल्हा लग बैठ गेलियै बुझौ अखन हम छियै काम काज करेला आँय अखन अहाँके जरूरी नहि छै बुझब तऽ अखन हाथके मेहदियो नहि छुटलै है लेकिन दीदी शादी कऽ के तऽ हमहूँ एहि घरमे एलियै ने आब हमहूँ एहि घरके छोटी बहू छियै तऽ काम काज करनाइ तऽ हमरो फर्ज बनै छै बुझक अखन कोनो जरूरी नहि छै काम काज करे के हम अखन बर दियादनी अहाँ के छै काम करे ला बुझलिए ना आ नया कनिया मनिया चूल्हा लग बैसते तऽ केहन लगतै नहीं नीक लगतै बर दियादनी के मदद करबै काम धंधा जल्दी होते दुनू दियादनी जब मिलके करबै तऽ अरे हम बुझलिए छोटी बहू अहाँ एहि घर के लक्ष्मी छियै आ छोटकी पुतहु छियै ताहि दुआरे अहाँके कोनो काज करे के जरूरी नहि छै अकेले नहि नीक लागै छै बैसल घर में अरे नहि नीक लागै छै तऽ की भऽ गेलै अपन छोटका देवर छथिन ने आँय? हुनका बारे में तो बाते नहीं करो तू बाबूजी गेलखिन ना हुनका पीछे चल चल सब। आब जे अंगना से कतौ निकलला तऽ सोझे सगर दे हम फोड़ि देब हम सगर दे फोड़ि देब जा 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 छोटकी कनिया खाना नंग बैसल है कर आँय, एकरा किया बड़की बैसे देलियै यहाँ चूल्हा में? बाबूजी हम तऽ मना केलिए है कनिया के अब कनिया हमर बात नहीं माने छथिन तऽ हम की करिए अब इएह कहथिन बुझक अखन नया नवतार छलै अखन रमतै गमतै तकर बाद ने कोनो काम करतै ये आँय अखन ते से जे चूल्हा लग बैसल रहतै हाथ पैर झरकेतै तऽ केहन नीक लागत हमहूँ कहलियै कि अखन हम छी काज काम करे ला तऽ कहलकै नहीं दीदी हम हिनका साथे हाथ बटबैबन आब कहथिन हमर गलती है नहीं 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 कन्या अहाँ उठू अहाँ उठू जाओ कन्या जाओ अरे अखन की चूल्हा लग अहाँ बैस गेलहुँ आउ आ जाउ एहि छौड़ा के अपने खोज खुट्टा में एकरा बान्हि के राखब, कतौ निकलै नहि देब, बुझलहुँ? बाबूजी, कोना हम बान्हि के रखिए? हिनकर बेटा तऽ हमरा लग से भागे छथिन। की कहै छी कनिया? बाबू, हमरा डर लगैए। अरे डर लागे दैत भूत है रे कनिया, रे दैत भूत है जे तोरा खा जेतौ। हैं, डर लागैया कनिया, की बताबू एकरा बारेमे, की बताबू। जब ई छोट छिन छलै तऽ एकर माय गुजरि गेलै। अब बुझिते छियै बिना मायके बच्चा केहन होइ छै। आँय, ढलेल भऽ गेलै छौड़ा। हम कते देखभाल करियै मर्द भऽ कऽ अपन, एकरा देखियै कि हम खेती बाड़ी देखियै, माल जाल देखियै। जे कि घरसँ बाहर चलि जाइ छलियै तऽ ई गाँव घरके छौड़ाके साथे गोली टीप खेलै लए चलि जाइ छलै आ उएहमे ढलेल भऽ गेलै। तब किछु दिनके बाद हम अपना बड़का बेटाके बियाह केलहुँ, बड़की पुतहु आयल, तकर बाद कनैतो ई एकरा सुधारलक, नहि तऽ साफे नहि एकरा सुधि बुधि जेना लागै छलै, सबटा हरा गेलै, ढलेल जकाँ करै। ई तऽ एखन किछु बुझबो करैए, पहिले नहि किछु बुझै। ताहि दुआरे कनिया, अहाँ तऽ पढ़ल लिखल छी, अहाँ तऽ संस्कारी छी, अहें ही हमरा बेटाके सम्हारि सकै छी आ बुझा समझा सकै छी। ठीक छै बाबूजी, हम अपना भरि पूरा कोशिश करबै। हाँ कनिया, एकरा लऽ जाउ, लऽ जाउ घरमे, जाउ जाउ, एखन बैसू ग, जाउ। नहि नहि जे ले कि नहि भाइ, चल जा। चलू ना। लोक बियाह करै लए लोक तरसैया, एकरा बियाह भऽ गेलै तऽ बहु नंग नहि जायब, नहि जायब, नहि जायब। केने रहता कनिया? हाँ बाबू। कहलहुँ नाश्ता पानी बना के देलियै दुल्हिन के? कहाँ बना के देलियै? नहि देलियै? नहि। बुझा बुझा, आइए खेतै पीतै तब ने हुबगर हेतै। आँय, अखन टा से ओकरा नाश्ता पानी बंद कऽ देने छियै अहाँ सब। खीरे बना के दियौ ने, खेतै, दियौ ने। ठीक छै बाबूजी, हम खीर बना दै छियै कनिया ला, आ बना के दऽ दै छियै। हाँ, छोटी बहू के खियाओ खियाओ, खेतै पीतै तब ने हुबगर हेतै। ये आ हम कनि आबै छी बथानी पर से माल जाल के देखने। अच्छा ठीक है, जाथू। हाँ हाँ, दियौ नाश्ता सब बना के कनिया के दियौ। ट्रेन चले छुक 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 छुक, चले चले छुक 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 छुक। हे भगवान, एते समझौला के बाद भी हिनका समझ में नहीं आवे छै। देखे छ, हम एतऽ बैसल छी चिक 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 और ओतऽ बच्चा जी का खेला रहल छथिन। चिक चिक, ए उनैत गेलै, चले उनैत गेलै, उनैत गेलै। केना के दुल्हा साथे अपन जिंदगी हम बितायब, हमरा तो इएह ला टेंशन होया। कते समझबिए बच्चा जी का। हयो, एम्हर आउ ना। चल चल चिक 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 चिक, चल चल चिक चिक, ए उनैत गेलै, चले उनैत गेलै। कोना समझाइए हम इनका? छोटकी कहलो कि लिया खीर खा लिया, मखान के खीर बनेलिए है, बुझलिए, बड़ा नीक जकाँ बनेलिए है। आ बाबूजी कह के गेलखिन कि कनिया के पहले नाश्ता खुआ देबै तब जाके कोनो काज करब। लिया खा लिया, खा लिया, खा लिया। हाँ जा, बौआ कतऽ छथिन? चल चल चिक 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 चिक, चल चल चिक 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 चिक। गे दैया, गे दैया, आइयो अहाँ एतऽ पर ट्रेन चला रहल छियै? चल, आ चल, कनिया के चल। असगरे किया छोड़ देलियै चौकी पर? नहि नहि, कनिया के जेबै। शादी से पहले अहाँ के कते समझैले छलियै? आँय, चलू कनिया लग चलू। हमरा जोर लागैए। अरे कुछ नहीं होते, डर डर किया लागैए। लागैए? गे दैया, गे दैया, आ, बैसू एतऽ पर। देखियौ कनिया खीर खा रहल छै, अहूँ खा लिअ 2 चम्मच, बुझलियै? आ कनिया के पास रहबै, कनिया के लोग अकेले नहीं छोड़ै है। नहि, हमरा डर लागैए। कनिया के, कनिया अहाँके एते सुंदर यऽ, अहाँके कनिया से किया डर लगैया बुझौ? दीदी खाली इएह बात बजै छथिन, हमरा अहाँ से डर लगैया। कनिया धीरे धीरे सब समझ जेतै, आ नहीं समझतै तऽ अहाँ तऽ छेबे छियै समझाबै ला। ए आ के किया है? बुझ, हिनका इहो ने बुझाबै छै कि हम हिनकर कनिया छियै। की हो कक्का, की हाल चाल है? आहो चुपके चुपके बेटा के विवाह कऽ लेलहक आ भोजो नहि देलहक, पार्टियो सार्टियो नहि केलहक, आँय ओनाहिते रहै छै हमसब। बौआ, की भोज तिहार दियौ तोरा सबके? अरे ई अपना बेटा के केना केना कऽ कऽ बियाह केलहुँ, झूठ फसकर बाजि के, से हमर आत्मे जानैया। की भोज दियौ तोरा सबके? आहो कक्का, सुनलिया हम कनिया बड़ सुंदर ह। हाँ रे, कनिया तऽ बड़ सुंदर है बुझला, लेकिन एकेटा दिक्कत है हमरा बेटा में, उ सरवा ढलेल है, से तऽ एको बुझिते बेर छियै बात। एको बेर कनिया लग बैसबे नहि करै छै। समझाबै नहि अंगनो में नहि रहै चाहै छै, खाली बौआयल घुरतौ। समझाबै नहि छक बौआ के? रे समझाबै तऽ छियै, समझाबै छियै अपना भरि, की कहै छौ? अच्छा खैर छोड़ा, खैनी खिलाबा। आहो काका। आय। तऽ कनि हमरो तऽ मुँह दिखा देता ने अपना नवकी पुतहु के। बुझा हम देखा दियौ कि जेबै अंगना देखेबै मुँह आँय? हाँ, ठीक है ठीक है। क्यों ठीक ने है। रे, तोर कोनो भावो लगतौ? नहीं, तोर नहीं, भौजी लगतौ। हाँ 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 हाँ। भौजाई लगतौ, अपन देखिया जा। ठीक है ठीक है, लाबा खैनी ला, कनि जाइ छै कनि मुँह देख लेबै। ओए तूहो लेकिन इएह में लागल रहै छै जो। ठीक है, चलै छी आब। आ हे काका, भोज देबे करिहक भौ भोज। अरे हेतै रे, होइ दिन कनि। हमरा एकेटा टिसना यऽ की? कि एगो घरमे पोता भऽ जैते तऽ ठीक रहिते, बुझल? हेतै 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 हेतै। पोता हेतै ने तऽ हम तोरा सबके भोज देखियौ खियेबौ। महादेव चाहलखिन तऽ तोरा बेटाके विवाह भऽ गेलै, तब विवाह भऽ गेलै तऽ पोता केना नहि होतै? हेबे करतै, हेबे करतै। जाइ छै मुँह देखेला कनि। हे, मुँह देखाइ दैये दिहे, कॉपी पर लिखा दिए के मुँह देखाइ। अच्छा ठीक है ठीक है, दऽ देबै दऽ जो। देबै, जाइ छियै। जो जो जो। हे भगवान, कहिया हमरा बेटाके दिमाग एतै, कहिया बुद्धि एतै जे अपना कनिया लग बैसतै, रमतै गमतै। आँय, एकेटा तृष्णा है भगवान कि हमरा एगो पोता के आँखि देखा दिह। छोटकी। हाँ दीदी, की बात? कहलहुँ कि हम कोटा जा रहल छी आइ, चार गो मिलते, बुझलिए? कहली कि अपन ध्यान रखब, आंगना घर के ख्याल रखब, कि हम जा रहल छी। राखनी। हो मनसुखा बौआ। हाँ भौजी, भौजी। कोना कोना एलियै यौ? ए एहि दुआरे एलहुँ कि छोटकी भौजी कनि मुँह देखती है, कनि दिखा देती अहाँ। बुझौ, अहाँ कोनो भैंसुर लगबै? अहाँ तऽ देवरे लगबै ने, तऽ हम अहाँके की मुँह देखाउ? देखी, हम अपने से देख लेबै, कनि अहाँ दिखेबै तब ने। हे अरे, हमरा कोटा जाए के है, चार गहूम लावे के, हमरा लेट हो रहल है। हाँ, ठीक है, बुझलिए ठीक ना? है, जाओ, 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 अहाँ जाओ, मुँह जाओ, जाओ। देखू आ हुनके लग रहबै की। ठीक है ठीक। ठीक है, हमर कनिया के ध्यान रखब। जा अच्छा अच्छा। रहल जाओ ना, जाओ ना, जाओ ना। छी। ठीक छै, ठीक। भौजी, ये हम अहाँके दियोर लागब, हमरा से घूंघट नहि करू, मुँह गारू ना। देखी देखी, ए भैंसुर नहि लागब। हंसलिए किया? हंसी हमरा एहि दुआरे आबि गेल भौजी। हमर मुँह कन खराब छै की? अरे नहीं नहीं, बाप रे बाप, एकदम चांद के टुकड़ा के तरह अहाँके मुँह लागे है, चांद के टुकड़ा के तरह, बाप रे। तऽ फिर किया एहि हंसलिए? अंगना में, एहि घर में चार चांद लागि गेलै, बाप रे बाप। मगर हमरा एहि दुआरे हंसी आबि गेलै कि लंगूर के हाथ में अंगूर कोना लागि गेलै। मतलब? कहाँ अहाँ एकदम साक्षात एते परी सुंदर लागि रहल हन, परी जैसन, आ कहाँ ई झूना लाल भैया, केना अहाँ ओकरा साथे विवाह कऽ लेलियै ये? देखियौ बौआ, बात तऽ अहाँके सही यऽ, लेकिन आब की करू हम? शादी बियाह तऽ भऽ गेलै ने, आओर वैसे भी ई शादी बियाह ने ठकि फुसला के भेल है। हमर बाबू लग में झूठ बाजि कऽ, लड़का सुंदर है, पढ़ल लिखल है, ई है ऊ है, 10 रंग के बात कहि कऽ तब ई शादी धोखा से केलखिन हँ। अरे लड़का छोट छै, ओहि लऽ कऽ हमरा कोनो दिक्कत नहि यऽ, लेकिन कम से कम लड़का समझदार तऽ होबाके चाही ने, जेकि समझदारी नामके चीज हिनकामे बिल्कुल भी नहि छै। ई बातके टेंशन हमरो यऽ, लेकिन आब की करि सकै छी? जे होइके छलै ओ तऽ भऽ गेलै। अब तऽ शादी करिके हम ई घरमे आबि गेलियै, अब तऽ चाहकर भी कुछ नहि करि सकै छी हम। कोना ने किछु कऽ सकै छी? अरे अखनो अहाँ बहुत किछु कऽ सकै छी। अहूँके शौक श्रृंगार यऽ, अहूँके भविष्य यऽ, आगेके जिंदगीके बारेमे सोचू। कहिया तक आई बंठा लंग अहाँ दम घुटि के जिंदगी बितायब? अखन तऽ अहाँके पूरा जिंदगी बाकी यऽ। अपनो बारेमे सोचू भौजी। अरे कहाँ अहाँ, कहाँ ओ बंठा? कब तक ई बंठा के साथ में अहाँ जिंदगी बितायब? अहाँके तऽ ठकि फुसिया के अहाँके विवाह कऽ के घरमे लऽ आयल। सोचू, अपने बारेमे सोचू भौजी। अभी समय नहि बितले हन, समय अभी बाकी अहाँके पासमे। सोचू अपना बारेमे। वैसे भी कोई देख लेतो ना तऽ कहते कि कनियाके भड़काबै है। जाइ छी, जाइ छी भौजी, हमरा बात पे अमल करब, ध्यान करब। चलै छी। के बात कॉपी किया हमरा फोन कऽ के बजेला है? देखू, हम मानली कि अहाँ नाराज छी और नाराजगी भी अहाँके जायज यऽ, लेकिन हमरा ओ दिन अखनो याद यऽ जेकि नैहरमे हम रहै छलहुँ तऽ अहीँके साथे पढ़नाइ लिखनाइ हँसनाइ बजनाइ घुमनाइ फिरनाइ सब दुनू गोटे एक साथ करै छली। हमरा साथ मजबूरी एलै, बाबू माय सबके बात में आबि कऽ हम शादी बियाह कर लेलहुँ। ओहो हमर मन नहीं रहा, ओहिमे बिल्कुल भी मन नहीं रहा हमर शादी करऽ के, लेकिन माँ बाबू जबरदस्ती गेलखिन, ताहि दुआरे हमरा शादी करऽ पड़ल, शादी करऽ पड़ल हमरा। लेकिन ई शादी कऽ के ना हम पछता रहल छी, पछता रहल छी हम। अरे जय इंसान के अपन पति मान कऽ, अपन पूरा संसार मान कऽ घर में अला, वो इंसान तऽ कोनो कामे के नहीं छै, कोनो काम के नहीं छै वो इंसान। अखन अखन हमरा सबसे ज्यादा जरूरत अहाँ के या अहाँ के साथ के या। अहाँ नाराज नहीं हो हमरा से, जे बात भेल ओकरा बिसरि जाओ, लेकिन हम ना अब अहाँ के साथ चाहे छी, अहाँ के साथ रहे ला चाहे छी। अरे वाह, खूब दिमाग लगेलहुँ अहाँ। जाहि समयमे हम कहलहुँ दुनू आदमी भागि कऽ बियाह कऽ लै छी, ओहि समयमे अहाँ हमर बात नहि मानलहुँ, बापके बात मानि कऽ बियाह कऽ लेलहुँ, आ अखन दुख पड़ल तऽ हम याद अबै छी। देखू, हमरा कोनो दुख नहि पड़ल या धोखा नहि मिलल, बस हम पति से खुश नहीं छी। घर दुआर खानाई पिनाई बस यहाँ नहीं छै औरत के जिंदगी में, ओहि के आगे भी कुछ है जे कि वो चीज हमरा ओतऽ नहीं मिलल। ताहि दुआरे कहै छी कि अपना दुनू को एक साथ रहब, जते भी हमर सपना है, जते भी हमर ख्वाहिश, हम सब अहाँ के साथे पूरा करला चाहै छी, अहाँ के साथे, अहाँ के साथे हम रहे ला चाहै छी। जिंदगी के हर एक पल हम अहाँ के साथे बितावे ला चाहै छी, खुशी खुशी अहाँ के साथे। ई शादी तऽ बस नाम के रहते, बाद बाकी पति तऽ हम ऐसा अहाँ के मानब, अहाँ हमर पूरा दुनिया छी अब। ये भौजी। की यौ मनसुखा बौआ? एगो दियादनी बर्तन माजै छी आ एगो दियादनी कतऽ ये? हियो बौआ, छोटकी के कहलियै की से जाके बाजार हाट कऽ लिअ, सब दिन तऽ घर में रहबे करै है, ताहि दुआरे छोटकी बाजार गेलै, हमही बर्तन बासन माजि रहल छी। ओ छोटकी भौजी बाजार गेलैया? हाँ, नहि जाइ छलैया, बुझियौ ओ नहि बाहर भीतर निकलतै तऽ केना लोक सबके पहचानतै? आँय, सब दिन घरे के काम काज थोड़ी करतै, कभी कभी मौका मिले है बाजार हाट करे के। ये भौजी की एगो बात कहू, अहाँके तऽ तामस लहरि जायत हमर बात पर। अहाँके बात पर तामस लहरि जेतै? हाँ, बाजार कोन बात है जे हमरा अहाँके बात पर अरे ओ तामस चढ़ि जेतै? छोटकी दियादनी अहाँके बाजार हाट गेल हन कि नैहर के यार से मिले गेल हन? अहाँ की बात बाजि रहल छियै? हे भौजी, हम तऽ सही बाजि रहली हन, अपना आँखि से देख के एलू हन, अपन कान से सुनि के एलू हन। अहाँके जे दियादनी ने एगो मर्दावा से मिलल छै आ कहै छलै कि ओतऽ पे हमरा नहि नीक लागै है, ओतऽ पे बिल्कुल ही नहि अच्छा लागै है, हम अहाँके साथमे भागि चलै छी, हमरा लऽ चलू एतऽसँ। नहीं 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 नहीं, अहाँ ई सब बात झूठ बाजि रहल छी, हमर दियादनी ओइसन हेबे नहीं है। अहाँ हम झूठ झूठ पूछ बाजि के रहल अहाँ छी। दोसर कोई के देखले होबै, हमर दियादनी नहीं छै अच्छा ओइसन। ओ तऽ समय बतायत कि हम दोसर कोई के देखलियन कि हम झूठ बाजि रहलियै हन। चलै छी, हमरा समझाबैके चाही, हम समझा देलहुँ हन, आगाह कऽ देलहुँ हन, आगे आगे देखियौ की होइ है। गेता गेता ई की बाजि के चलि गेलखिन? नहि, हमर दियादनी ओइसन नहीं है। देखी बौआ, शर्ट पेंट आ कोट लगेली तऽ कते नीक लागै छी। आँय, कानी से तोरा छटवा देलियौ, सैलून में लऽ जाके फेसियल से करवा देलियौ। आँय, 350 रुपैआ लागल सैलून वाला के दैमे, 350 रुपैआ। 350? हाँ हे बौआ, हे तोरे भलाई के लिए कहै छियौ, तोरे दुनिया के दिन दुनिया के लिए कहै छियौ, अपन चालि छिछा बदल, आब एना ढलेल जकाँ नहि करऽ, बुझलह? बाबू, हम ट्रेन चलबै छी, छिक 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 छिक। मारो भाई रे सरवा रे, रे तोरा बुते एगो साइकिल नहि चलायल होय हो कोना, तू ट्रेन चलबै लए जेबे? आँय, ओ बाबू ट्रेन बात करै चलबै छै। छियै। ट्रेन सब चलनाइ बंद कर, धिया पुता वाला खेला नहि खेल, बुझले? अखन जे जबही तू एना जीत जाट में तऽ कनियो तोरा बड मानतऽ, बुझलह? आब कनिया बड खुश हेतै बेचारी। आइ तोरे बड़का भैया के देखह, बेचारा कमाइ खटाइ है कन, कते जीत जाट में रहै है कन, हैं? रहै है ना? तू तऽ कमेबो नहि करै छीही। आँय, हमरा तऽ नहि तू कम मोन से कम हमरा नहि मोन लागैया कनिया लग। कनिया लग नहि रहबही तऽ केना संसार तोहर आगाँ बढ़तौ? आँय, केना बढ़तौ वंश, केना आगाँ बढ़ते रे? तू यहाँ कह ना। हमरा डर लागैया। डर लागै हौ? आँय, बियाह किया केलियौ तोरा, किया केलियौ? या डराइए दुआरे कि कनिया नंग रहबी नहि, हँसबी बजबी नहि तऽ कनियोके मन लगतै? तू यहाँ कहतऽ। आँय, नहि लगतै मन? ताहि दुआरे बौआ, जे केला से केला, आब ओहि बातके बिसरि के अपना कनिया नंग रहिह, अङ्गनामे रहिह, कतहु नहि जइह। की कनिये लगेबै? हँ। चलै छी तऽ। ठीक छै। आ कहली काल्हि? काल्हि अरे जे भी बात हेतै फोन से बतिया लेब ने। फोन से? हाँ। अच्छा ठीक छै, कोई बात नहीं, हम फोन करब। ठीक छै, हम सीधे निकलि जाइ छी। अच्छा, सीधे निकलबै। बाय, चलै छी। बाय। ठीक छै, अपन ख्याल राखू। हाँ हाँ। गेदाय गेदाय, ई मर्दाबा के छलै हँ? एहिसँ पहिले ई मर्दाबाके हम कहियो नहि देखले छलियै। आ एते दिन शादीके भऽ गेलै, कहियो छोटकी खुश नजर नहि आबै छलै। आ ई मर्दाबाके साथ मोटरसाइकिल पर बैठ के कते खुश नजर आबि रहल छलै, कते खुश, जेना बुझाय सारा दुनियाके खुशी मिल गेलै हँ। हमरा बुझि पड़ैया मनसुखा जे बजलै ओ बात सही तऽ नहि है, दालिमे जरूर किछु काला छै। कनिया, कनिया, ओ बड़की कनिया, देखियौ देखियौ, अहाँ दियोर के केहन आइ बना देलियै हम। आँय, एकदम टिप टॉप बना देलियै। देखियौ, सुन्दर लागै छै। की हम ओकर सुंदरता देखिए? की सुंदरता देखिए? घर में तऽ दोसरे लीला चलि रहल छै। दोसरे लीला चलि रहल छै? किया मन उदास केने छी कनिया, की बात भेल? बाबूजी, हिनका से हम किछु बात करे ला चाहै छियनि। बात करे ला चाहै छियै? हाँ। हँ तऽ बाजू ने, बाजू ने, कहू ने, की बात? की बाजू। कहियन, हिनकर छोटकी पुतहु दोसरे गुल खिला रहल छनि, घर में दोसरे गुल खिला रहल छनि। दोसरे गुल खिला रहल छै? किछु बात नहि समझलू कनिया, अहाँके की कहै लए चाहै छी, कहू खोलि के। किछु बात नहि समझलखिन? ई बाहर में रहै छथिन, घर में हिनकर पुतहु की करै छनि से देखै छथिन? नहि देखै छथिन? कनिया, अखन हम पूरा बात नहि समझलहुँ हन। पूरा बात जब तक अहाँ कहबै नहि तब तक हम केना समझबै? हाँ। हिनका की समझ अयतन? बड़ छोटी बहू करे छथिन। आय, आ हिनकर पुतहु बारे बारे की गुल खिलाय छन से हिनका तनिको फिकिर नहीं छन। आय, ठीक है, मनसुख बाबू आई दिन मा कहलकै कि अहाँ के दियादनी बाजार हाट नहीं करे जाय, नहिरा के यरवा भतरवा से मिलेला जाय, तब हम ओकर बात के विश्वास नहीं कैली। आय, अपना आंख से देखलो, अपना कान से सुनलो, कोन दुन मर्दाबा के साथे मोटरसाइकिल पर ही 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 करते उतरल। आय, ई सब बात उचित छै? यहाँ कहथिन त आय, एना जे बेटी पुतहु करतै त गांव समाज के लोग की कहतै? आय, सब थूके न धरतन हिनका। आय, कि चुनालाल के पुतहु नाम रोशन कर रहल है, बड नीक चुनालाल के पुतहु है। आय, बड़की पुतहु के केहन लक्षण है, छोटकी पुतहु के केहन लक्षण है। आय, ई हंसाइए ना हो रहल है गांव मोहल्ला में। हे भगवान, एते बड़का बात भऽ गेलै, हमरा किछु नहि पता चललै। आँय, ई तऽ सारा सारी गलत कहि रहल है, सारा सारी गलत कहि रहल यऽ। आँय, कहाँ है छोटकी? ओकरा बजाओ बाहर। घर में है, कहाँ रहता है? ना बजाओ। खाना पीना खेली कि नहि? कियाकि अहाँ जे खाना पीना नहि खेबै ओतऽ तऽ ओतऽ हमहूँ नहि खेबै। जब तक अहाँ नहि खाइ छी तब तक हमरो नहि नीक लागै है खाए, ताहि दुआरे कहि देली हन, बुझली कि नहि? आँय। हाँ, किए नहि? ऊ नहि खाना खेलकै तकर बड़ टेंशन है, आ एकटा घर वाला खेलकै कि नहि खेलकै ओकर कोनो टेंशन नहि ना। नहिरा के यरवा भतरवा से बात कर भऽ गेल तऽ चलू बाबूजी बोलाबै छथिन। बाबूजी? बाबूजी किया बजाबै छथिन? हाँ, बाबूजी एहि दुआरे बोलाबै छथिन कि अहाँके आरती उतारत और अहाँके मान सम्मान करत। चलू जल्दी। की बात बाबूजी, किया बोललखिन हँ? किया बजलहुँ? अच्छा बैसू। ई की बात सुनि रहल छी हम? की? जे बात हम सुनलियै ओ बात सच है? ई कोन बात सुनलखिन? ई कोन लड़का के साथे मोटरसाइकिल पर आप घूमै छियै? कहाँ जाइ छियै, कहाँ बैठै छियै? ना ना, ई झूठ छै। हम केकरो साथे कहाँ कतौ जाइ छियै? ई झूठ बात छै। जे भी कहलकै हिनका झूठ कहलकै। हम कहाँ जे नहि जाइ छी, केकरो साथ नहि जाइ छी हम। है! झूठ बात है। बड़की कनिया देखल के झूठे कहल छै? दीदी। गाँव घर के लोग देखल के झूठ बात छै? हाँ, बड़की पुतहु दुश्मन है ना, ताहि दुआरे अहाँ दुआरे लगा के भिड़ा के कहैया। आँय, हम अपना आँख से देखलो, अपना कान से सुनलो, उ मर्दाबा के साथे ही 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 करते मोटरसाइकिल पर से उतरलिए। आँय, हमरा देखू लग कनिया। चतुर बनेला। बेटा एगो कुल के नाम उजागर कर छै आ बेटी दू दू गो कुल के नाम उजागर कर छै, एक नहिरा के आ एक ससुरा के। अगर कोनो गलत कदम उठेबै तऽ नहिरो में बेइज्जती हैत, बाप माय के मान सम्मान सबटा मिट्टी में मिल जायत आ सासुर में से हैत। तो कोनो कदम उठैयौ सोच समझ के उठैयौ। बाबूजी, जे मुर्गा के टांग खाए एले है ओकरा नून रोटी कता से अच्छा लगते? आय, से नहीं बुझे छथिन? बेटा हिनकर गोबर गणेश आ पुतहु हाई फाई खोजथिन तो यह दिन भोगे पड़तन। कभी भी अपना बराबरी में खोजे के चाहिए, बराबरी से ऊपर नहीं। देखू कन्या, हम अहाँ से बेर बेर इएह बात कहै लए चाहै छी कि कोनो एहन गलत कदम नहीं उठाओ जैसे हमरा इज्जत मान सम्मान सबटा मिट्टी में मिले, बुझलौ कि नहीं? मिट्टी में मिला के तो धो देल के धोछिया, अब की मिले? बस करू, भगले हिनका सबके कहि लेलखिन जते कहे के छलै। हाँ, अब हम कहै छियै, हमर बात कान खोल के सुनथुन। हाँ, छियै हम लड़का के साथे। हाँ, लड़का से बात करै छी, ओकरा संगे मोटरसाइकिल पर आबो के लिए अपना मुंह से कहै छी, सुनथुन। लेकिन की गलत के लिए हम? की गलत के लिए कहू ना? आँय, जै लड़का से शादी हमर भेल, जे लड़का के भरोसा पे अपन पूरा परिवार रिश्तेदार सबके छोड़ के एली, अपन सपना सजा क कि सासुर जा रहल छी, ओतऽ घर बना रहत, सास ससुर ननद देवर सब कोई रहत। जे सपना लऽ कऽ हम एलहुँ ना अपन सासुर, ओ सपना हमर चूर चूर भऽ गेल बाबूजी, चूर चूर भऽ गेल। ई हिनकर बेटा, हिनकर बेटा के अपना पैर पर खड़ा रह के हिम्मत नहीं छै तऽ हमरा कहाँ से प्रतिपालन करतै, कहाँ से प्रतिपालन करतै? जकरा ई नहीं बुझाबै छै कि घर वाली के मतलब की छै, ओ कहाँ से रखतै घर वाली के? कहाँ सुनिया, कहाँ से रखतै? बाबूजी, औरत के ना खाली सब रिश्तेदार से नहीं होय छै, सास ससुर ननद देवर यहाँ सब से नहीं होय छै। सासुर में सबसे जरूरी छै हुनकर रिश्ता, तो बस पति के, पति के रिश्ता यही में रखे छै। एक औरत के खातिर अगर कोई नहीं रहो ना तो चलते, लेकिन पति जे नहीं रहे ना तो ओकर संसार अधूरा रहे छै, अधूरा। और वह हमर संसार अधूरा छल। बाबूजी, एगो बात कहियन, हम कहीं से गलत नहीं छियै। हम कहै छी कि हम कहीं से गलत नहीं छियै। गलत छथिन तऽ ई छथिन गलत, जे कि हमरा बाप माँ के कह के ठक फुसला के शादी बियाह केलखिन अपन ही बकलेल बेटा के साथे, कि हमर बेटा बड़ सुंदर है, बड़ पढ़ल लिखल है, ये हन है वो हन है। की छै हिनकर बेटा? बच्चा दिमाग छै, खेले कूदे छै। शादी कऽ के लाइब के कन्या के घर बदल के चल खेले ला कथी छै? बाबूजी, हमहूँ एक औरत छियै और औरत के बहुत रंग के सपना रहे छै अपन पति के साथ, बहुत रंग के सपना रहे छै। वो सपना जब हमारे यहाँ पूरा नहीं होता है तो जेबे न करबै केकरो और के साथ, जेबे न करबै। आप कहो तो नहीं यहाँ कि कहाँ से गलत छियै हम? बस करू, बस करू, बादल भऽ गेल। अब हमर गप सुन लिया, एगो एक बात कान खोल के सुन लिया। अरे भले पति अहाँके बकलेल है, ढलेल है, भले अपना प्यार पर खड़ा नहीं भऽ सकैया, लेकिन यहाँ नीक रहती है तो वही पति के सातों जन्म तक साथ निभैतिए, जिंदगी भर साथ निभैतिए। ई नहीं कि ओकरा साथे एते बड़का छलबाजी करतिए। हम जाने छी कि यहाँ के हम अपना बेटा के साथे जे शादी केलहुँ, ठक फुसला के केलहुँ, हमर गलती ये, लेकिन अहों के गलती ये में। अब अहाँ के नसीब में उएह के लेल बकलेल चल तो ओकरे साथ जिंदगी निभैती, ओकरे साथ जिंदगी निभैती। एना नहीं छलबाजी करती, एना नहीं छलबाजी करती कखनो अहाँ। लेकिन की केलिए, की केलिए? आइ हमरा बेटा के अछैत रहैत हुए पढ़ाया मर्दाबा के साथे कोनो गलत काज करबै तो ओकरा जरूरे तकलीफ हेतै, जरूरे तकलीफ हेतै ओकर सासुर के लोग के। इज्जत है, मान सम्मान है, इज्जत मान सम्मान के बारे में सोचियो कनिया, सोचियो। ठीक छै बाबूजी, ही अगर कहै छथिन ना तऽ चलथुन, मान लिअ हम अपन गलती। हाँ हम गलत छियै, गलती छै हमर, ही नहि कि हम नहि बुझै छी कि हमर गलती छै, छै हमर गलती, लेकिन मजबूरी के कारण हम ई गलत कदम उठेलियै हन, अपना मर्जी से नहीं। अगर हमर घर वाला नीक रहते, हमरा अपना दिल में पत्नी के दर्जा देते, समझ पाते कि हम पत्नी छी हुनकर, तभी गलत कदम नहीं उठेती बाबूजी, नहीं उठेती गलत कदम। लेकिन इनका से हाथ जोड़ के माफी मांगे छियै कि अगर हम गलत छियै ना तो एक मौका हमरा देथिन अपन गलती सुधारे के, एक मौका देथिन बाबूजी। ई जहिना कहै छथिन ओहिना हम करबै, ओहिना करबै। देखू कनिया, हिनकर पैर पकड़ के कहै छियै। बस भऽ गेलै। देखू कनिया, हम तऽ इएह बार बार कहब कि कोनो एहन गलत कदम नहि उठायब ताहिसँ बेइज्जती होय, मान सम्मान घटे। एतबे अहाँके कहब, हाथ जोड़ै छी बाबूजी। आइ देखियौ, जै जै औरत के पति नहि रहै छै, मसोमात रहै छै, तऽ की ओ गलत कदम उठा लै छै? गलत कदम उठाबै छै नहि, ओ अपन इज्जत के बारे में सोचै छै, मान सम्मान के बारे में सोचै छै। ताहि दुआरे एहन कोनो गलत कदम नहि उठायब कनिया, कोनो गलत कदम नहि उठायब, हाथ जोड़ै छी अहाँ से। ठीक छै ताहिसँ बाबूजी। बेइज्जती हुए हमरा। अच्छा ठीक छै, जब भी हमरा मौका देलखिन ना तो हमहूँ अपन गलती सुधारे के कोशिश करबै, हमहूँ अपन गलती सुधारे के कोशिश करबन बाबूजी, अपन गलती सुधारे के कोशिश करबै। नमस्कार प्रणाम दर्शक बंधु, अखनो भी अपना समाज में एहन एहन व्यक्ति सब छै जे झूठ फसक कर बाजि कऽ अपना बेटा के विवाह कऽ लै छथि और ओ हाई फाई लड़की के घर में आनि लै छथि, लेकिन ओहि हाई फाई लड़की के जब अपना मनपसंद वर नहि मिलै छै तऽ आगे जाकऽ एहि तरह के कदम उठाबऽ लगै छै। लेकिन ई बिल्कुल गलत बात अइ। देखियौ, समझदारी ओहि चीज में छै कि अगर अहाँके पति अगर काबिल नहि यऽ, बुड़बक यऽ, तऽ अहाँके अन्दर अगर काबिलियत यऽ तऽ अहाँ ओकरा समझा बुझा कऽ आगेके दिन काटि सकै छी। दुनियामे अहाँ हर चीज मिल सकैए लेकिन इज्जत नहि मिलै छै। अगर एक बेर अहाँके हाथसँ इज्जत चलि जायत तऽ दोबारा कहियो नहि मिलत। दर्शक बंधु, अपना समाजके एहन एहन बहुत सारा कुरीति यऽ जकरा अखन उजागर करऽके जरूरत यऽ और हम एहि चैनलके माध्यमसँ, वीडियोके माध्यमसँ हम चाहै छी कि ओहि कुरीतिके दूर करैके कोशिश करी, अहाँ सबके बीचमे लाबी और अहाँ सब एकरा कमेंटमे बताबी कि की ई बात उचित छै, आखिर कोन पक्षके एहिमे गलती छलै। अहाँ सब कमेंटमे जरूर लिखब कि एहिमे लड़कीके गलती रहै कि लड़काके गलती रहै और की करबाक चाही एहि तरहके परिस्थितिमे। अगर कोइ औरत पड़ि जाय कि औरतके मतलब मनपसंद वर नहि मिलै और एहन जगह विवाह भऽ जाय जतऽ दुल्हा एहि तरहके मिलै और ओहि परिवारमे जब ओ औरत फँसै छै तऽ ओकरा केना कदम उठेबाक चाही, एहिपर अहाँ कमेंटमे जरूर बतायब। ताकि लोग सबके नजर खुलै आओर एहि चीजके कुरीतिके दूर कयल जा सकै समाजसँ। दर्शक बंधु, इएह तरहके मोटिवेशनल वीडियो लऽ कऽ हम अपन YouTube channel A M film production पर फेर अपने सबसँ मिलब। अगर वीडियो नीक लागल हुए तऽ लाइक शेयर जरूर करब और हमर सबके जे फेसबुक पेज है मैथिली कॉमेडी ढोरबा ओकरो अपने सब फॉलो करब। बहुत जल्दी फेर दोसर वीडियो लऽ कऽ मिलब। इएह के साथ जय मिथिला, जय मैथिली।